बियाह शादीमे बेटोसँ नहि बात कर सकली निमन से बात करै छै कामेमे होतै उठेबो करतै कि नहि उठेतै। हेलो, केना छै बेटा? हँ माय, हम ठीके छियै। बियाह तऽ बढ़िआँ लेखा भऽ गेलौ ने? कोनो चीजके कमी तऽ नहि भेलौ? नहि बेटा, ओना कोनो चीजके कमी नहि भेलै। सब कुछ तऽ तू देखबे केला वीडियो कॉल पे, लेकिन की कहियो, तबो जी कल्पानमे रहै। जीव कल्पानमे रहै? कैला, कथी भेलो से? कोनो चीजके दिक्कत है? रे बेटा, तोरे बहू के कारण से जी कल्पान में छलो या। बियाह लागल में उ हौ ना, की कहै छै, लड़का के माय के जाके भड़का देने छलो या, बोलू नहीं करू बियाह शादी, दू तीन टा लड़का जरो फसल है। तही खातिर कहलिए शुभ शुभ के बियाह होते कि नहीं होते, ओकरे पर नजर छल हर हमेशा, मन में डरो छल। ए तब तेना तेना केलकू नहि? आइ गे, जब ओ ओते केलकौ तऽ कम से कम हमरा जानकारी करऽ के चाही नहि? तब ने ओहि सार बेटी के हम देखेतियै। रे बेटा, बाप कथी कहै छलो या, नहि कहै लए जे बियाह शादी के टाइम छै, शुभ शुभ के बियाह शादी कर लू, नहि कहू, टेंशन भऽ जेतै हमर बेटा के, ताहि खातिर नहि कहलियो। ए तऽ बाउ रोकि देलकौ। अच्छा, नहि कोनो बात, बियाह तऽ भऽ गेलै, नहि कोनो विधि। हँ बेटा, शुभ शुभ के तऽ बियाह भऽ गेलै। कतौ सार बेटी? दै तऽ कनि फोन। कतऽ रहतौ, एहि सबमे होतौ कतौ की। कनिया, दै छियौ कनिया, या अब ला बात कर ला। हेलो। गे हेलो, बाली निर्लज्ज सार के बेटी कहीं क्या कैला छै अखुन तो हमरा घर में? गई काल बन के चल जो ना हमरा घर में से अखुन तो। आ ये कथी भेल गेलै? हमरा बजै छियै जेना कुछो थाहे नहि सतवर्ती धिया के। ए तऽ उनटे हमही बजै छियै। रुक सार बेटी, तू आबऽ दे, तू कनी हमरा घरे रहबे तो तू हमर घरे वाली, लेकिन तोरा नहीं हम नौकरो से बढ़ के दशा के लियौ तो हमर नाम नहीं भूला। खाली तू हमरा आबऽ दे। ए तऽ आगि लगा देने हब नै? ए उनटे तू आगि लगा के माय के कहै से आगि लगेल काय? नहीं नहीं, तू कथी सोच के ओकर रिश्ता बिगाड़ गेली? गई कोन जलम के उ दुश्मन उ तोहार आय? ये पहले हमर बात सुनू, बात दुश्मनी के नहीं। अहाँके बहिन छल हमरा जो चैलेंज कइने कि हम बोलू ओहि लड़का से बोलू कोनो हालत में बियाह कऽ के रहबै हैं, तऽ उ छल के सम्हारे में लागल, हम छली बिगाड़े में लागल, आ नहीं बिगड़ले आरो शादी भेल तऽ आरो बढ़िया बात है ने। ए तऽ राजनीति करै छै तू। अच्छा, नहीं कोनो बात, याबऽ दे तू कनी हमरा घरे, सब राजनीति तोरा नहीं घुसार लियौ तब तू हमरा कुछो कहिए। भाई माय के फोन। हाँ लिअ ना, तऽ दै छी ने। नीक बात कहियो तऽ करवाहट लगे हौ। हाँ बेटा, बोल। गई माय, कोनो विधि बियाह भऽ गेली ने, तू नहीं ले टेंशन। जेना सम्हरि के चलै छलै हँ तेना सम्हरि के चल, आ हमरा कनी आबऽ दे, ओकरा हम केना ठीक करबी ने से हम बुझै छियै, बुझलही? हाँ बेटा, अपना चलते तऽ हम बहुते होशियारी से रहै छियै, लेकिन ई सोतीन बेटी थोड़ी बाजब है। लेकिन आब की करी, लेकिन हमर बेटी के तऽ बियाह भऽ गेलै। हेतै बेटा, ले ले राख। है जा ने तऽ कथी मुँह ताकै छ? आँय, एक नंबर के गिनिया भऽ गेलै। क्या ने गेलियै केहन के जनमल है। मोबाइल पकड़, मोबाइल पकड़, चार्ज कम है, चार्ज में लगा दो। अच्छा, लगा दै छी। हम आबै छियै कनी बहरा से, अंगने में रहिए, हुलुक बुलुक करे ले नहीं चल जिया कतौ। चाहो पिए के मन करे है। आ नहीं छोरा बनाइयो के दऽ दै छलै, बनाइयो के नहीं देलक चाह। बेटा, बेटा रे, सुतले बुझाइ है छोरा, सुतले बुझाइ है, अखनी तक नहि उठलै या। देखी तऽ बिसरि केना जाइ है छोरा जे मायके चाय पिए के हिसका है भोरे भोरे। बेटा, बेटा, मना बड़ लेट भऽ गेलै बेटा, बड़ लेट। उठ आब। ओने आब तऽ। मायके चाय बना के नहीं देबह? मूर्ख छ, दिमाग नहि ह साफ नहि हँ? देख तऽ, देख तऽ, कते बेर भऽ गेलै, आब नहि उठतै तऽ कखनी उठतै? नया नया बियाह दान भेल है, बेटा पुतोह सुतल है तऽ हल्ला करऽ जेतै? कतऽ चलि गेल दिमाग हँ? चाहो जीजा देख हमरा दिमागे पर से उतरि गेल कि हमर बेटा के बियाह भेल है। ओना तो तोरा दिमाग पर से उतरि जाइ हँ। सब दिन उठबै छलियै कि ना तऽ उहे हिसका पड़ि गेल छल, नहि ओते सुरता रहलै, नहि सुरता रहलै। हाँ तऽ नहि जे सुरता रहल ग आब तऽ सुरता राखल कर, बुझलह कि नहि? हाँ जीजा, अब बिहो शादी में ओकरा जगरना भऽ गेलै बेसी, ताहिसँ थकान लागि गेल होतै। नहि थकाने के बात नहीं, अब मान के चलो हम तो बूढ़ पुरान भेलो तो 2-3 घंटा 4 घंटा सुत रहल भऽ गेलै। जब जुआन 8 घंटा 7-8 घंटा सुतबे करे, बुझलो कि ओना तो से बात। जा चाय चाय पीब अपने से बना ला पी लो। जीजा जेना पुछलक जेना तू बना देबह। हमरा भूते हेतै चूड़ी झटकार से हम तोरा अथी कऽ दिअ। हाँ गैस बना नहीं दिअ। घर में, चाय न बना दे आइ अपन जीजे खा से पिया। हमरा हेत बनायल, हमरा जे हेतै तऽ हम बनाए नहि लैतियै। चुपचाप बैठा बैठा, हम बना के लबै छी, बैठा। लेने आबो लेने आबो। क्या नहि गेली हमर सालियो के दिमाग चौड़ा चलि जाइ कि केना केना गेल छै उठबै ला। जहिया सट्टा रहे कमाई के तहिया कहलकै से कर न भैया, से बोलू 5000 बाद में कमे दिया। अखनी सार कहे बोलू यही में खर्चा भऽ गेल तऽ वही में भऽ गेल। सतोरी वाली ए कतऽ छियै? लाउ तऽ पैसा, पेन वाला हिसाबारी कऽ के पैसा दिए पड़तै। सतोरी वाली ए सतोरी वाली कन्या ए कन्या। हाँ हल्ला करै छियै एते देर से तऽ कान में कथी धयल छ? आय सुनै नहि छ? कथी कहै छनि कहूथ न। कहलियै बुढ़िया कतऽ गेल छ? किया ने गेलियै? किया नहि गेलियै? आंगनो में नहि है, दरवाजो पर नहि है, तो तोरा कहि कऽ नहि गेल कतऽ गेलियै से? हमरा नहि कहि कऽ गेला, नहि अंगना में तऽ बहरे गेल होती ने। आ ई नहि कहलकै से तोरा हम बहरा जाइ छी, से बात नहि कहलकै ग? नहि कहलकै। अपने निकलि गेलैया? हाँ कतऽ चलि जाइत रहै? एक तऽ हम रहै छी काम में अलगे परेशान रहै छी, आ ई कतऽ उड़ान मारैत रहै देखै छियै हम। कतऽ गेलै नहि गेलै से हम किया नहि गेलियै, हमरा कहि कऽ गेलैया। ओना तऽ बजले के जाइ छी बहरा, ई बात जे कहितियै बुढ़बा के तऽ पूछल अयतै 10 बेर कि कतऽ गेलै, केकरा ओहि गेलै नहि गेलै, के जेतै ओ तऽ जवाब देलनि। कनिया खाली उठबे के तले चाउर ककड़ी कुड़ी बुझि दै छियै। धान उसै, धान उसै। मम्मी कथी करै छियै? अखन चाउर में ककड़ी बिछि दै छियै। खाना बनाबऽ जाइ छियै? हम खाना नहि बनबऽ पड़तै तऽ। देखियौ मम्मी, अहाँके आब खाना नहि बनबऽ पड़तै, आब अहाँ खाली आराम करब, हम जाइ छी खाना बनबै लए। हे कनिया, अखनी हम अपने बना लेबै, तू नया धाया छ, अखनी तू नहि बुझना छ कोन सामान कतऽ है, हम अपने कऽ लेब। सब सामान तऽ किचने में नहि होतै मम्मी। हाँ, से तऽ सब सामान किचने में। हाँ तऽ लाउ ने, हम जाइ छी बना देब। तू बना देबहा? हाँ गे माय, ठीके कही, दही ना बना दे, सामान सब देखा दी। आब घर में पुतोहुआ अइलो तो तू केला करबे? हम की सोचलियै, 2-3 दिन हमर पुतोहुआ आराम करतै तकर बाद बनेतै। गे माय, आराम उ नहीं करते, आराम अब तू कर। तऽ भऽ जेतै। ठीके बात कही मम्मी, भऽ जेतै खाना बनबऽ। ले लेते चाउर ना नाप ले चाउर, बुझला? लगा दिए, जा जा। आ कुछो नहीं मिलता तऽ हमरा से पूछ लिअ, हम देखा देब, हम देखा देब। जीजा के घर आयल रहियै तऽ हमरो नहीं मिलै छलै सामान, लेकिन सब कुछ देख लेलियै तऽ आब था भऽ गेल। अब देखा उखा दही। हाँ देखा दे। जा जा मुँह कान धोक जा, आ पढ़ऽ नहीं जेबह? गे माय, आइ नहीं जेबो, आइ देह हाथ कने दुखा। जा जा नहा सोना लिअ, जा जा, थकान लागि जाइ धिया पुता। कनिया भेटला सामान? भेटला? आब देखा दै छी। ओए हाँ कतऽ घुमल घुरै छियै? आँय नहि, ओ काकी के दोकान पर गेल छलियै, ये बिहार में ओकरो दोकान पर से उधारी केने छियै। तऽ उधारी नहि आयल है? नहि गेलियै ने अखनी पहिले। टेंट वाला हर हिसाब केलकै, पैसा मांगे है क्या? हम खोजने घुरे छियै आका ताहे पता नहीं देखे छियै। तऽ हमहूँ कामे से गेल रहियै तऽ आब तऽ कम से कम घरे कहि के जाय पड़े ने, कतौ जाइ छी नहि जाइ छियै। हाँ, उ सौ दिन बेटी के सब बात हमही कहि के जियै, उ सौ दिन कम से कम बाहरा जाइ छी सेहो बात कहऽ पड़े है ने। तऽ बाहरा नहि छी कहलियै तऽ कहे हमरा नहि कुछो कहलक। ओकरा ओहिने ने था रहै है कोनो चीज। कहलियै बाहरा जाइ छी, आबै छी हम कनी। चलू चलू हमरा रुपया दियौ। पुरना पैसा दै लए गेलियै कि नहि तऽ कहलकै बोलू बिहो मे उधारी लऽ गेल, ओहो दऽ दे। तऽ जोड़ा नहि लेलियै? हाँ जोड़ा लेलियै। कते कहलकै की कहै छै 2000 कते 200 रुपया दऽ दे। एहिमे सुनू ने, बेटाके फोन केलियै बुझलियै, कहि देलियै ओ बात। ओहो बात जे भाड़े वाला जब एना के कहने छलियै अहाँके नहि कहै हमरा बेटाके टेंशन भऽ जेतै। अखनी ओ बढ़िआँ जगह काम धंधा करे, टेंशन दऽ दऽ के ओकरा जल्दिए मंगाबऽके विचारमे छियै। कथी टेंशन? आँय, ओकरा कनि मनि डोज पड़ैत रहै छै ने तऽ बढ़िआँ रहै छै। भने कहि देलियै, नहि तऽ काल्हिके दिनमे कहतै कि छुपा ले बात तू माय। अहाँ छुपा लै छियै तऽ हमहूँ छुपा लू। अहाँके ओहिने रहैया। औते टेंशन से छड़ा नहि तब अहाँके पता चलत। हमर बेटा नहि एतै टेंशन से, बुझलियै कि हमर बेटा ओहन नहि छै, ओकरा सब बात मालूम छै। ए एतेक आ कहना है कर्जा बर्जा सधा के तकर बाद एगो मारि गेल। कखनी समय घुरे है से कोई नहीं जाने है। अहाँके ओहिनाइते समय घुरैत रहैया। हमरा बेटा पर विश्वास है, बुझलियै कि नहि? हाँ विश्वास है तो चलू हमरा पहिले रुपया निकालि के। हाँ चलू दै छी रुपया। मोबाइल के चार्ज भऽ गेलै। बुढ़िया नहि घरे, कनि फोन करै छी। हेलो। हाँ बोल ना, के छै? ए तब हमरा चिन्हबो नहि करै छियै? है बोल ना, केला फोन केला? कोन काम हौ? हम ओहने थोड़े अहाँ लग फोन केलियै, काम है तब ने फोन केलियै। है कोन काम जे बात हो से उगल जल्दी जल्दी। देखियौ हमर बात सुनू पहिने गौरसँ। एहि बियाहमे अनसित खर्चा केलक, आब 10 लाख खर्चा भेल कि 12 लाख से तऽ आब उहे सब जानते, लेकिन हमरा विचारसँ दहेज नहियो लेलकै तैयो 10 लाख के लगभग में चलि गेल होत। हाँ भेली खर्चा 10 लाख हो चाहे 20 लाख हो, ओहिसे तोरा कोन मतलब हो? उ बात तऽ हम बुझबी नहीं कि तू हमरा कहबे करबे तऽ हम बुझबै। ए पहिले हमर बात सुनू न, उहे खर्चा बर्चा के बात छुपाबऽ दुआरे माय हमरा फंसौलक। केवल पाखी के बोलू से बोल बियाह तोड़वा देलकै, रिश्ता तोड़वा देलकै, हम कुछो नहीं रही कहीं। गई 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 तू चुप। हमर माँ या हमर बाऊ बेवकूफ है आ तू होशियार छे। खर्चा बचबा द्वारा कादुन तोरा फंसबी हम नहीं, जे खर्चा भेल से तो हमरा कहबे करते, हमरा उकेला छुपती गई है। उ सब बेवकूफ नहीं, होशियार है, होशियारी के लग हमरा फंसेलक जान बुझ के, बुझलियै? आ काल्हि के दिन में जे अहाँके कहत बोलू हमरा बोलू रिश्ता सुधारे के लागे बोलू ओते खर्च बर्च भए गेल, बुझलियै? आ एहन एहन ढंग के राजनीति करैया घर में, उनटे हमरा फंसबै हब। गे गे सफाई वाली बेसी हमरा लग तू सफाई नहीं मार, बुझले कि नहीं? हमने कहूँ बुझी छियौ कि तू हमरा भड़काबा चाहै छै, लेकिन हम ओहन मर्दाबा नहीं छी से तोरा बोली में हम चलि अबाउ। चल चल फोन रख, कहली ने फोन रख। हम कहै छी तऽ हमर बात अहाँके समझ में नहीं अबैया, भने काल्हि के दिन में पछताएब अहाँ। हाँ हम पछताएब तऽ हम जानबै, बुझले कि नहीं? सार बेटी दिमाग खराब करके हमर धऽ दी हबा। देखी तऽ केना कोढ़ीबा फोन काटि देलकै। कोढ़ीबा एते बात जे हम तोरा कान में देने रहबौ तब ने हमरो कहियो मौका एतै तऽ हम अपन बात सही साबित करबौ। खाना तऽ बनि गेलै, मम्मी कतऽ है? वाह बैठल छै। मम्मी कहलियै खाना बनि गेलै, खा ले ना। कनिया हम केना खा लिए, हम केना पहिले खा लिए? जीजा खैतै तब न, जीजा एतऽ तऽ ओकरा दिअ पहिले खाय लए आ तब हमर बेटाके, तब बादमे खायब। अहाँ खा लेबी तैयो होती ना मम्मी, आ उ सब अती तऽ खा लेतै। ओना नहि होइ है, बुझलह कि नहि? पहिले मरद पुरुष खैतै तब ने हम खैबै। तू सीख ले, पहिले मरद पुरुष खा लेतै तब खैह। ए ताहि दुआरे पापा खा लै छलै तब मम्मी खाइ छलै। हाँ कन्या हाँ, मरद पुरुष खा ले है ना तब खाए है, घर के जे औरत रहे से अइतऽ कि नहि? मौसा सब तऽ दऽ दिअ खाय। होती मम्मी, देखियौ न ओनिकारी होती, हल्ला कऽ दियौ न, खाना सेरा जेतै। होते होते हम देखै छी कोना। जा जा तू जा। बियाह भऽ गेलो ताहिसँ लेकिन तोरा हम ओहो घर में सुख शांति रह देबा। कोनो न कोनो उपाय लगा के तोरा तो हम दुख दिएबे करबो, नहीं दिएबो से वाला बात नहीं है। ओते जल्दी हम हार मान लेबै नहीं मान लेबै कभी तो नहीं। कोनो न कोनो दिमाग तो लगबऽ पड़तै, लेकिन कथी करू। हाँ हमरा पैसा दी। गे गे धछाई बेटी गे भैया दादी कथी सोचे छ आय कहाँ कुछो नहीं ना कोनो त खिचड़ी तू जरूर पका रहल छ। ओहिने त एना कर के नै बैठल छलै। ओकरा खिचड़ी पकबै है कि पूरी पकबै है कि पुरकिया पकबै है, कुछो पकबऽ दियौ ना। आब ओकरा पकेने से कह दियौ जे हमरा पाइ दिअ, हम जेबै जाके ओकरा। नहीं नहीं धोछाई बेटी कुछो त कुछो सोचबे करे। त ओकरा दिमाग में पैस के बुझू ना है कथी सोचे चला। का तो सोचे छली उ बियाह में काम केने छी ना से कनि कपार दुखाइ छलै। कपार कपार दुखाइ विष उस लगा के कनि मालिश कर दियौ। हमरा ओते छुट्टी नहीं है बुझले कि ना, अपने कह लेते दिमाग जे बेसी बेफालतू के दौड़ेतै त ओहिने कपार दुखे। कन्या हां एकटा उपाय कर, माथा दुखाइ छै बेसी है दुखाइ है तो एकटा उपाय कहब त करबा। कोन उपाय? उपाय बड़ी सिंपल है। कहू ना। एक क्षण में माथा गायब भ जेता। कहू ना। की कर, हाँ अपना घर के अगाड़ी में जे नाली है, हाँ ओहि में पाइप है के ओहि कनका जे पड़ोसिया घर के जे नाली में के जे पानी अबे है के, हाँ ओहि में पाइप पानी जे एकदम चलत रहे स्पीड में, ओहि पानी में मूड़ी कनी देर डुबाला। देखो चुटकी में माथा दुखनाई गायब भ जेता। 5 मिनट खाली राख पड़ता। अहाँ बेफालतू के कैला सफाई देत रहै छी आय। नहीं तो जकरा दिमाग में बेफालतू के कीड़ा दौड़ैत रहे है तो ओकरा तो नालिये में के कीड़ा इलाज करते ने, ताहि दुआरे बता देलियै ओ उपाय। पगला जेते ना सोचते सोचते पगला जेते। हम देने अबै छी पैसा। होते जाओ एक धोचाई बेटी नहीं कहबे नहीं कहबे कथी सोचै छले। ये मम्मी कुछो नहीं सोचे छली, कपार दुखाय है। जो ना काम काज करबे कि नहीं तो सब कपार दुखेने ठीक भए जो जो जाइ छी कपड़ा धो। कपड़ा धो जाले कहली ने काम करे ताले करलक ने सोचलक आ गाड़ी कथी करे खब पागल।